विषय वस्तुके ओकर जे विभिन्न तरहक आस्पेक्ट्स छै, उपवर्ग छै या ओहिसँ प्रभावित जे समाज छै, तऽ समाजके सब वर्गके लोकके आओर सब दृष्टिकोण रखैवला लोकके एहिमे ओहि विषयमे अयबाक चाही। तहन मंथन भऽ सकै छै जे एकटा पंजी प्रथा पर एकटा आम आदमी की सोचै छै, एकटा पंजीके एक्सपर्ट की सोचै छथिन, एकटा सोशल साइंटिस्ट की सोचै छै, तऽ ओहि हिसाबसँ एकटा रंगकर्मी की सोचै छै, एकटा लेखक, एकटा नाटककार की सोचै छै। तऽ अगिला वक्ता हमर छै युवा, और युवा नहि, वरिष्ठ युवा हमसब कहि सकै छथि, हमर सबके मित्र भाई ऋषि वशिष्ठ जी, हुनका आमंत्रित करबनि। थोपड़ी अहाँ सब दिससँ चाहब। वरिष्ठ लेखक, नाटककार और रंगकर्मी ऋषि वशिष्ठ। धन्यवाद पवन भाई। सबसे पहिने मंच पर उपस्थित हमर गुरुजन आ एहि कार्यक्रम के अध्यक्ष मलंगिया सर, अगाध ज्ञाता पंजी प्रथा के हमर सबके गार्जियन श्री विश्वमोहन चंद्र मिश्र जी, चंपारण गांधी जी के चंपारण यात्रा पर काज कऽ कऽ आइ देश भरिमे, देश भरिमे नहि, दुनिया भरिमे चर्चित भेनिहार भैरव लाल दास जी, जिनकर विशेष पकड़ पंजी प्रबंध पर सेहो छनि, हुनका से स्मरण करैत, हुनका नमन करैत, एकटा से जे बहुत चर्चित साहित्यकार, मैथिलीमे 37टा किताबके से रचनिहार, संगे लोक संस्कृति पर विशेष पकड़ रखनिहार श्री महेंद्र नारायण राम जी, भाई संजीव जी आ हमर सबके गौरव अभिषेक भाई, संगे सामने बैसल बहुत रास प्रतिष्ठित, बहुत रास चर्चित लेखक, बहुत रास हमर गार्जियन और प्रतिष्ठित लोक सब, सबके नमन करैत हम पंजी प्रबंध पर से किछु एकटा बात राखब। किछु जे हम बात राखब तकरा हम शुरू एना करै छी जे हमर बियाह 2000 ईस्वी में भेल। हमहूँ से सिद्धांत करेलहुँ। सिद्धांत करेलहुँ तऽ हमरा मनमे ई बात उपजल जे ई पंजीकार लगमे एतेक से उतेढ़ केना हेतै, ई कोना संभव छै। ई सब बात मोनमे घूमैत रहए। लेखन दिस नहि आयल रही। लेखनमे जखन एलहुँ तखन से हम ई गौर केलियै जे आखिर ई केना भेलै, केना संभव भेलै। तऽ एहि बीचमे से किछु अध्ययनके क्रममे हम देखलियै जे ई पंजी प्रबंध जे छियै, हरसिंह हरसिंह देव के समय में 1326 ईस्वी में भले ओकर विधिवत लेखन शुरू भेलै, लेकिन ई अपना ओहिठाम पहिनो भेलै। जे विद्वान लोक रहे, हुनका परिवार में अपन परिवार के लेखा जोखा, अपन परिवार के से पीढ़ी पीढ़ी दर पीढ़ी लेखन से ओ सब अपना परिवार में रखै छलाह। एकर चर्च से तंत्र न्याय वार्तिक में से कुमारिल भट्ट केने छै, ओ 7म शताब्दी में केने छै। एकर मतलब छै जे ई पंजी प्रथा जे 1326 ईस्वी में जकरा से मूर्त रूप देल गेल है, जे कागजी रूप पर आयल है, जे तालपत्र पर लिखल जाय लागल है, एकर मान्यता अपना समाज में पहिनो छल। ई से साबित होय कुमारिल भट्ट के तंत्रवार्तिक से। आब छै जे ई हरिसिंह देव के मोन में ई बात कोना एलै, हरिसिंह देव के मोन में की भेलै, ओ तऽ एकटा राजा रहै, हुनका मोन में ई बात किया केलनि जे ई से एकटा लेख उल्लिखित चीज हेबाक चाही, एकटा धरोहर हेबाक चाही, सभक से वंश परंपरा हेबाक चाही। ताहि संबंध में एकटा खिस्सा छै। ई खिस्सा करीब करीब सबके बुझल है। ई खिस्सा शुरू होइ छै सतघारा गाँव से। सतघारा गाँव ओहिठाम एकटा मुक्तेश्वर नाथ महादेव छथिन, बहुत चर्चित महादेव छथिन मुक्तेश्वर नाथ महादेव। कहल जाइ छै जे मुक्तेश्वरे नाथ महादेव ओहिठाम से पहिल बैठक भेल रहै। ई पंजी प्रबंध के जे पहिल बैठक भेलै से ओही कैंपस में भेल छै। ओ वएह ऐतिहासिक स्थल छै मुक्तेश्वर नाथ महादेव के कैंपस। तऽ एहि सम्बन्धमे एकटा खिस्सा छै। कहल जाइ छै जे ओहिठाम एकटा सतघारा गाँवमे से एकटा से ब्राह्मणी छली, ब्राह्मणी छली मने एकटा पंडित छलाह हरिनाथ शास्त्री, हुनकर ओ पत्नी छली। ओ पूजा करऽ लए से डेली मुक्तेश्वर नाथ महादेव के आयल कर। पहिलका स्त्री सब अपना ओहिठाम जब महादेव पूजामे हुनका 2, 2.5, 3 किछु बाजि जाइ करै छलनि हेँ, बहुत से टहाटही रौदमे निकलै छलैए घरसँ, सब काज केलाके बाद जोन बनिहार सबके बोन पर बात से घुमनिहार किसान सबके भोजन देलाके बाद ओ सब स्नान कऽ कऽ महादेव मंदिर जाइ छलियै। तेँ एहिमे सत्य मने ई सबटा से दृष्टांत जे लगैया से सत्य लगैया, बिल्कुल सत्य लगैया। दुपहरियामे से ओ मंदिर गेली मुक्तेश्वरनाथ महादेव, ओहिठाम बगलमे एकटा से भिखना कहल जाइ छै, भिखना। आब एखन के समय में डोम कहब से कनि से संविधान सम्मत नहीं छै, लेकिन ई से एकटा लोक कथा छियै, ताहि दुआरे से एतऽ ओकरा ओहि रूप में नहीं लेल जाय। लोक कथा में जाति के वर्णन एहिना एहि तरहे होइ छै, ताहि दुआरे हम ओकरा डोम कहि सकै छी। ओकर हुनकर नाम छलनि भिखना। आइ ओ प्रतिष्ठित लोक भेला है मिथिला में। जेना से आइ जे अपने सब जाइ छी वैष्णो देवी आ ओतऽ से काल भैरव से आइ देवता के रूप में जेना प्रतिष्ठित छै, तऽ तेना से भिखना टोल ओतऽ से एखनो अछि, मौजूद अछि भिखना टोल। से ओ भिखना हुनका संगे अनाचार करबाक प्रयास केलनि। कहल जाइ छै जे ओ अनाचार करबाक प्रयास केलनि, ताहिमे ओ असफल भेला। ओ असफल भेला, लेकिन गाँवमे ई से भ्रांति फैल गेलै जे ओ से हुनकर से सतीत्व भंग हो, एहन कहल गेल। अपन जे पुरान जे तरहक सामाजिक व्यवस्था रहै ताहिमे ई सब बात से न्याय संगत तर्क संगत लगैया जे कहल गेलै जे ओहि पंडिताइन के से आब अग्नि परीक्षा भेलै। ओहि समयमे अग्नि परीक्षा के से एकटा पद्धति छलै। ओ पद्धति छलै जे एकटा मंत्र लिख कऽ जे हम चंडाल गामिनी नहि छी, से मंत्र लिख कऽ पीपर के पात दऽ कऽ आ ओ लोहा धिपा कऽ से ओकरा हाथ पर देल जेतै। अगर ओ जरि गेलै तऽ से ओ सती नहि छथि, अगर हुनका पर कोनो प्रभाव नहि पड़लनि तऽ ओ सती छथि। एहन से अपना ओहिठाम कथा प्रचलित छै। हुनका से ओ कयल गेल। ओ चांडाल गामिनी, ओहिमे मंत्र लिखल गेलै, संस्कृत के हमरा ज्ञान नहि है, लेकिन ओ अहम चंडाल गामिनी किछु एहन तरहक से वर्णन होइ छै, ओ लिखल गेलै। हुनका से ओ लोहा देल गेलनि आ हुनकर हाथ पाकि गेलनि। समूचा समाज हुनका बहिष्कृत करबाक लेल तैयार हो, समूचा समाज हुनका बहिष्कार कर। तकरा बाद कहल जाइ छै जे अपना ओहिठाम जे विद्यापति, प्रसिद्ध विद्यापति भेला है, हुनकर जे बाबा छलखिन, हुनकर जे पत्नी छलखिन, मतलब विद्यापति के दाय, ओ से परम विदुषी छलखिन। नाम हम जखन बिसरै छी भाई से भैरव लाल दास जी एकरा से आगू जोड़ि लखिमा, विदुषी लखिमा। हुनका जखन ई बात पता लगलै जे एहि तरहसँ भेलै, तऽ ओ एली एहिठाम पहुँचली गाममे आ ओ कहलखिन जे फेरसँ हिनकर से परीक्षा लेल जाय। ओहिमे ओ लिखलनि जे हम अपन पुरुषके छोड़ि कऽ, मने अपन स्वामीके छोड़ि कऽ अगर हम चंडाल गाम लेबै, तखन फेर ओ ओहि प्रक्रियासँ हुनकर परीक्षा लेल गेल। ओहि बेरमे हुनकर हाथ नहि चढ़लनि। तखन ई विचार भेल, पंडित लोकनि ई विचार केलनि जे पहिल बेरमे हिनकर हाथ किएक जरल, दोसर बेरमे तऽ पतिके नाम अगर ओहिमे से देल गेलै, एकर मतलब तऽ साक्षात चंडाल हिनकर पति छथिन। तखन से मिथिलामे ई खोज शुरू भेल। तऽ हुनकर ओ जे पंडीजी छलाह, पंडीजीके विवाह से अपने पितियौतके से दौहित्रीसँ भेल छलनि, जकरा से अपन ई पंजी प्रबंध से मानैया जे ई से चांडाल, एहि तरहसँ से चांडाल लोक भऽ जाइए जकरा से अपन वंश अपन कुल परंपरामे से बियाह भेल। तहिया ई बात जखन राजा हरिसिंह देव लग पहुँचायल गेल, हुनकासँ आग्रह कयल गेलनि, तऽ राजा हरिसिंह देव एकर नोटिस लेलनि। ओ कहलखिन नहि, तऽ बहुत से काज, बहुत महत्वपूर्ण काज हेतै। आ ओ पंजी प्रथा, पंजी प्रबंध बनेबाक लेल से तमाम ओरियान केलनि। ओहि ओरियानमे जे केलनि से ओ खाली ब्राह्मण आ कर्ण कैस्ट के लेल नहि केलनि, ओ सब जातिके लेल केलनि। ओ शुरू भेल क्रमशः सब जातिमे शुरू भेल, साल 2 साल 4 साल 5 सालमे जाइत जाइत बाँकी जाति से ओकरा से अपन विलुप्तिके कगार पर लऽ अनलनि। ओ ओहिपर कोनोटा विचार नहि केलनि, ओ अपन अगिला पीढ़ीके ओहिपर नाम दर्ज नहि केलनि, एकरा बचा कऽ मात्र रखलनि ब्राह्मण आ कर्ण कैस्ट, जे पंजी प्रबंध एखनो चलि रहल है, जकर से वरिष्ठ जानकार अपना सब लोग एखन विश्वमोहन चौधरी मिश्र, विश्वमोहन मिश्र जी छथि, विश्वमोहन चंद्र मिश्र जी, जिनका से एखन जिला जयमार के कोनो गाँव के नाम बता दै छै तऽ ओ कहै छथिन जे फलाँ बाबूके घर ओतऽ छनि, फलाँ ओहि परिवारसँ छी की, तऽ से एहिपर विशेष ओ सब व्याख्यान देता। सामाजिक महत्व पर से हम ई बात कहलहुँ जे समाजमे ओकर कतेक महत्ता अछि। आइ सौराठ सभा विलुप्ति के कगार पर चलि गेल, चलि गेल। बहुत रास सभा छल अपना ओहिठाम, ससौला सभा सेहो छलै सौराठ, लेकिन बहुत प्रसिद्ध सभा छलै। एखन अपना ओहिठाम से विभिन्न संघ संगठन सब से ओकरा पुनर्जीवित करबाक लेल से अपन पूरा ऊर्जा लगा रहल छथि। एखन युवा सबके सहभागिता इंटरनेट पर मने जकरा जतऽसँ होइ छै से ओकरा से पुनर्जीवन के लेल प्रयास कयल जा रहल है। ताहिमे धरोहर श्रृंखला के रूप में ई अछिंजल एकटा महत्वपूर्ण काज केलनि हेँ आ एहि तरहक विद्वान सबके जमा केलनि हेँ। निश्चित रूपसँ से एहिठाम से ई कोनो खास जगह पर पहुँचबे करतै ई सेमिनार। हमर जे मामूली जे हमरा जानकारी छलै से अहाँ सबके दैत हम अहाँ सबके पुनः पुनः एक बेर सब गोटेके नमन करै छी। बहुत धन्यवाद। धन्यवाद कौशिक भाई।